आइ एकटा युगके अन्त भऽ गेल, एकटा आवाज हमेशाके लेल जे छै से बन्द भऽ चुकल। वरिष्ठ साहित्यकार, विद्वान व्यक्ति हमरा सबके बीचमे नहि रहल अछि। ई भोरसँ आइ हुनकर चर्चा पूरे अखन राष्ट्रमे चलि रहल अछि। वरिष्ठ साहित्यकार डॉक्टर राजेन्द्र विमल, जे एखन जनक चौकमे अपने सब देख रहल छै जे हुनकर श्रद्धांजलिके लेल जे हुनका राष्ट्रीय जे सम्मानपूर्वक जे छै से हुनका अखन एहिठाम हुनका जे छै श्रद्धांजलि अर्पण कयल जेतै। एहिठाम एकदम विभिन्न ठामके व्यक्तित्व, वरिष्ठ व्यक्तित्व सबके उपस्थिति अछि, बौद्धिक व्यक्तित्व सबके उपस्थिति अछि। भोरेसँ आइ हुनका निवासमे पुगिकऽ हुनका प्रति श्रद्धांजलि अर्पण जे छै से कऽ रहल छथिन। एहिठाम जे नेपाल सरकारके सङ्घ मन्त्री, संस्कृत मन्त्री जे छथिन, ओहो अखन जनकपुरमे आबिकऽ हुनका श्रद्धांजलि अर्पण केलखिन हुनका निजी निवासमे पुगिकऽ। तहिना धनुषा क्षेत्र नम्बर 3के मान्य मनीष झा सेहो आबिकऽ हुनका जे छै से श्रद्धांजलि अर्पण केलखिन निवासमे पुगिकऽ। अखन जे पार्थिव शरीर अछि, किछे कालमे ई जनक चौकपर जे छै से आयत। एकटा जे मिथिलाके धरोहर, मिथिलाके जे छै से बुझनिहार, मैथिलीमे, नेपालीमे, हिन्दीमे, अंग्रेजीमे सबके जानकार छलखिन हेँ, साहित्यकार छलखिन हेँ, ओ आइ हमरा सबके बीचमे नहि छथि। आ ओहिके लऽ कऽ एहिठाम पूरे एहि क्षेत्रके लोकनि आइ भोरेसँ एकदम जे छै से दुखद अवस्थामे छै। बहुत बड़का एकटा पैघ धरोहर जे छै से आइ एहि समाजसँ जे छै से हमेशाके लेल जे छै से विलीन भऽ गेलखिन। किछुए कालमे हुनकर पार्थिव शरीर अखन नगर परिक्रमाके लेल जे छै हुनका निजी निवाससँ जे छै से निकलि चुकल अछि। जानकी मन्दिर होइत जनक चौकमे जे छै से हुनकर पार्थिव शरीर किछुए कालमे जे छै से पुगयवला अछि। हुनका एहिठाम श्रद्धांजलि अर्पण केलाके बाद जे छै से भूतनाथके मन्दिरमे जे छै से हुनकर जे अन्त्येष्टि हैत। अपने सबके समक्ष सब जानकारी करेबे टा करब, लेकिन फेरसँ कहब जे आइ एकटा बहुत बड़का एकटा धरोहर जे छै से एहि क्षेत्रसँ, एहि राष्ट्रके जे छै से बहुत बड़का क्षति भेल अछि। एउटा होनहार स्रष्टा, अध्येता, प्राज्ञ डाक्टर राजेन्द्र विमलप्रति म हार्दिक श्रद्धाञ्जली व्यक्त गर्दछु। उहाँको सन्तप्त परिवारजन, उहाँलाई माया गर्ने देश विदेशका तमाम साहित्य प्रेमी, संस्कृति प्रेमी, अनुरागीहरू, मिथिलावासीहरू सबैप्रति हार्दिक संवेदना व्यक्त गर्दछु। म उहाँलाई चाहिँ बुवा भन्थेँ। धेरै पहिला म मेरो पहिलो उपन्यास लेख्न जनकपुर आएको थिएँ। म करिब एक महिना जस्तो बसेँ र प्रत्येक दिन जस्तो म उहाँलाई भेट्न जान्थेँ र उहाँले त्यहाँको संस्कृति, परम्परा, लोक कथाहरूको बारेमा एकदमै ठुलो जानकारी मलाई दिनुभएको थियो। विशेष गरिकन राजा जनकको विदेह दर्शनको बारेमा उहाँले एकदमै ठुलो व्याख्या गर्नुहुन्थ्यो मलाई र किताब लेख्न बसेको मान्छेलाई एउटा उत्प्रेरणा दिने काम उहाँले एउटा गुरुको रूपमा गर्नुहुन्थ्यो। र मलाई चाहिँ उहाँको त मृदुल मुस्कान अझै याद छ, त्यो प्रष्ट नखुलेको जस्तो तर हल्का मुस्कान उहाँले दिनुहुन्थ्यो, त्यो एउटा बुद्ध पुरुषको जस्तो एउटा भान मलाई हुन्थ्यो। उहाँलाई पछिल्लो पटक मैले तेस्रो जनकपुर साहित्य महोत्सवमा मैले भेटेको थिएँ। मित्र मनिष झाले मलाई बोलाउनु भएको थियो, उहाँ प्रमुख अतिथिको रूपमा त्यहाँ रहनु भएको थियो र उहाँको दर्शन पाउने मैले मौका पाएको थिएँ। उहाँ दिवंगत हुनुभएको खबरले हामी एकदम मर्माहत भएका छौँ र सङ्घीय सरकारको तर्फबाट, मेरो व्यक्तिगत तर्फबाट र एउटा आफू पनि साहित्यकार हुनुको नाताले समग्र साहित्य प्रेमी, साहित्य अनुरागी, साहित्यकर्मीहरूको तर्फबाट पनि म अत्यन्तै भावविह्वल हुँदै उहाँप्रति श्रद्धाञ्जली व्यक्त गर्दछु। उहाँ एउटा यस्तो आदर्श पुरुष हुनुहुन्थ्यो जसले आफ्नो सीमाभन्दा सीमातीत जीवन बिताउनु भएको थियो। के मधेसी, के पहाडे, के हिमाल, के सानो जातको, के ठुलो जातको, के यो के त्यो, उहाँको लागि सबैजना बराबर थियो र सबैलाई समदुरीमा राख्न सक्ने उहाँको क्षमता एकदम अद्भुत थियो। त्यसैले मेचीदेखि महाकालीका सबैजनाले उहाँको मृत्युमा शोक मनाएका छन्। मैले एका बिहानै खबर पाएको थिएँ। उठ्ने बित्तिकै खबर पाएपछि मनिषजीसँग सल्लाह भएर हामी यहाँ आउने, तुरन्त आउने एउटा योजना बनायौँ र आज आउन सक्यौँ। उहाँको अन्तिम दर्शनको यो अवसर प्राप्त भयो। तपाईँहरू सबैलाई यो अवसर दिनुभएकोमा पनि धन्यवाद दिन्छु र पुनः एकपटक उहाँको आत्मशान्तिको कामना गर्छु र उहाँको वैकुण्ठवासको कामना गर्छु। कोनो एहन घड़ी होइ छै बच्चा भावनात्मक रूपमे कमजोर शब्दके हमर सबके अभिभावक आइ नहि रहल छनि समाजमे। सदा हम कखन सेहो बात करै छी कि कोनो कोनो जिन्दगी सफल सार्थक रहै, जिन्दगी सफल सार्थक रहै आ ई जिन्दगी एखन रहलै कि सदा याद रहतै, सदा याद रहतै। हमरा एकटा काठमाडौँसँ सार्वजनिक अभिव्यक्ति सेहो देने छलियै कि मधेशके पुत्र आ देशके रत्न आइ हिनकर देहान्त हो गेलै। सब गोटा कृतज्ञ रहबै हिनकर जीवन प्रति कि समाजके किछु मार्गदर्शन, किछु विचार, किछु सोच सब दऽ कऽ जे छै सब दिन हमरा सबके मार्गदर्शन रहतै। हुनका प्रति श्रद्धांजलि भेटै। तहिना हुनकर पार्थिव शरीर ई देख रहल छी अपने सब जे ई स्वर्गद्वारी लगमे जे छै से आबि चुकल अछि। किछुए कालमे जे छै से हुनका मुखबत्ती देल जेतै। एहिठाम एकदम हरेक ठामसँ हरेक व्यक्तित्व सबके उपस्थिति अछि। प्रदेश सरकार के तरफसँ अपने सब देखलहुँ जे हुनका सम्मान पत्र जे छै से पढ़ि कऽ ओहिठाम सुनाओल गेलै। तहिना जे छै से एहि सङ्गसँ जे आयल छलखिन हेँ मन्त्री, ओ अपन एकटा गुरुके आइ गुमेलखिन हेँ जे गुरु हुनका कहै छलनि। हुनका सभसँ विशेष ई छै कि विशेष कऽ कऽ जे हुनका बाबू, हुनका काका, इएह दूटा शब्द जे छै से हुनका नाना, बाबा, ई शब्दसँ जे छै से हुनका पुकारल जाइ छलैए। जे संस्कृत मन्त्री छै ओहो हुनका गुरु छलखिन हुनकर, लेकिन गुरु नहि, हुनका जे छै से बाबू कहि कऽ जे छै से पुकारै छलखिन हेँ। एहिठाम आइ जे सभगोटा जे हुनका बाबा बाबू कहै छलै, आइ ओ हमरा अहाँके बीचमे नहि अइ, हमेशाके लेल जे छथिन से हुनकर आइ हमसभ हुनका जे छै से घुमा चुकल छी। एकटा ई राष्ट्रके बड़का धरोहर जे छै से आइ हमसभ घुमा चुकल छी। आब किछु कालमे देख सकै छी हुनका एहिठामसँ पार्थिव शरीर जे छै से हुनका लऽ कऽ भीतर जा जा रहल छै। अपने सबके सम्पूर्ण हमसब अपडेट करबैत रहै छी। ओना एहिठाम प्रदेश सङ्घ, एहिठामके बुद्धिजीवी व्यक्तित्व सब, सोनापुरवासी सब, एहि क्षेत्रके हरेक ठामके व्यक्ति सबके एहिठाम उपस्थिति छलनि हँ। हुनका श्रद्धांजलि आयल छलखिन देबाक लेल। मुखबत्ती पड़ि चुकल अछि। हमरा सबके बीचमे जनकपुर उप महानगरपालिकाके मेयर छथिन मनोज कुमार साह जी। हुनका सबके खास हमसब बातचीत दू शब्द मात्र करब। हुनका आइ जे एकटा जनकपुर उपमहानगरपालिके नहि, खास कऽ कऽ ई क्षेत्रके, ई राष्ट्रके जे छै से एकटा सबसँ बड़का क्षति भेलै। मेयर साहब, की कहब छै? अनि शोकके समयमे हमरा सबके डॉक्टर राजेन्द्र जे साहित्यिक क्षेत्रमे, संस्कृतिके क्षेत्रमे एतेक विद्वान, खास कऽ नेपाली मैथिली भाषामे, ई नेपाली राष्ट्रके अपन छथि। हमरा सबके एकटा अभिभावक, एकटा गार्जियन, हुनकर लेख लेखन, साहित्य, कला क्षेत्रके जे एकटा कमी महसूस हेतै, एकर भरपाइ केना हेतै, से हमरा सबके बुझब बहुत कष्टमे बुझि पड़लै। कैला तऽ मित्र भुवन छै, एक दिन सब गोटेके जाहे पड़ै छै, लेकिन काका सबके जे हमरा सबके सानिध्यता भेटै छलऽ, ओ आब गार्जियन कतऽसँ पायब? ताहिके लेल हमसब बहुत दुखी छी। अखन जनकपुर महानगरपालिका, मधेश प्रदेश, सम्पूर्ण सङ्घीय सरकार आइ भिनसरे 7:30 बजे सूचना प्राप्त भेलक, तखनसँ उप महानगरपालिका अपन घरपर चाहे जे व्यवस्थापनके जरूरी हमसब कऽ रहल छी। लेकिन एतेक शोकमे छी जे हमरा सबके पास शब्द नहि वर्णन करऽके कि हुनका कोन प्रकारसँ श्रद्धा सुमन अर्पण करी, केना कऽ अपनासँ विदा करी, से हमरा सब हिम्मत जुटा कऽ जुटाबि रहल छी। तऽ स्वाभाविक छै कि विवेश भैया, आभास भैयाके जे माँ जानकी भगवती हुनका धैर्य करऽके क्षमता प्रदान करनि आ हुनका भगवानसँ, माँ जानकीसँ प्रार्थना करबनि कि वैकुण्ठ भी आ निश्चित रूपसँ हमरा सबके लेल एकटा प्रेरणाके स्रोत रहथिन। आ ओ स्रोतके खोजी हमरा सबके पुनः करऽ पड़त। आ मिथिला क्षेत्र एकटा अपन मूर्धन्य साहित्यकार जे गुमाके आइ कमी महसूस भेल, एकर भरपाइ समयके साथ साथ जी, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। वास्तवमे जे एकटा आइ अभिभावक विहीन भऽ चुकल एकटा जे साहित्य के जे एकटा वरिष्ठ साहित्य अपनेके माध्यमसँ एकटा जानकारी जे जनकपुर उप महानगरपालिकाके आइ बुध दिन शिक्षाके विद्वान छलथि, जहन शैक्षिक छात्र अपना सबके प्लस टूसँ लऽ कऽ क्लास वन तकके सम्पूर्ण संस्थागत आओर सामुदायिक सम्पूर्ण विद्यालयके अभिभावक सबसँ आ हम सञ्चालक सबसँ आग्रह करै छी, जनकपुर महानगरपालिका विदा कऽ देने छै आ हुनकर तस्वीर राखि कऽ शोक मना कऽ मात्र विदा कयल जेतै, से हम आग्रह करै छी। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब, किएक तऽ एहिके यदि अखन हुनका ई सम्मानके हुनका जरूरी छनि। बादमे कहै छै जे पार्थिव शरीर अपनेसभ देख सकै छी जे ई अग्निमे जखन पड़ि जाइ छै, बादमे जाकऽ कतबो यदि हुनका समयपर सम्मान अगर नहि देबै, बादमे कतबो सम्मान देबै तऽ ओ सम्मान सम्मान नहि होइ छै। ताहि दुआरे एहिठाम जनकपुर महानगरपालिका भीतरके काल्हि जे छै से शैक्षिक सत्र जे छै से काल्हि बन्द रहत। लेकिन बन्द करऽसँ जे पहिने जे कहलखिन हँ जे हुनकर श्रद्धांजलि जे छै से व्यक्त कऽ कऽ करबाक लेल। आ एहिठाम देख सकै छी जे सैकड़ोके संख्यामे भोरेसँ जे छै से आदमी सब उपस्थित। हुनका निवाससँ लऽ कऽ जनक चौकपर हुनका जे छै से श्रद्धांजलि सेहो देल गेल छलै। आ अखन तीनू तहके सरकार एहिठाम उपस्थिति छनि। एहिठाम जे अपने सब देख सकै छी जे हरेक ठाम आदमी सब जे छथिन, हुनका कहलहुँ जे आइसँ जे हुनका लोक बाबू काका जे कहै छलखिन हेँ, ओ शब्द जे छै से आब बस यादमे रहि जायत। आ एकदम जे कही एकटा बड़का क्षति कही राष्ट्रके लेल जे छै से भेल अछि। हरेकके आत्मा भावुक भेल अछि, हरेकके नैनमे जे छै से हुनका प्रति नोर छनि, किएक तऽ जे एकटा ओ विद्वाने नहि, एकटा ओ जे नेपाली आओर जे इंग्लिश मैथिलीके जे छै से एकटा विद नहि भऽ कऽ एकटा एहिठाम अभिभावक जकाँ जे छै से ओ छलखिन हेँ। हरेक किछुमे, हरेक क्षण, हरेक घड़ी जे छै से आदमीके प्रेरणा देबऽके प्रयास करै छलखिन। ओ प्रेरणा आब बस जे छै से हमसभ ओहिके निर्वाह करी जे ओ प्रेरणा दऽ कऽ गेल छथिन, जे ओ अपन बात विचार जे लोकके शिक्षा दऽ कऽ गेल छथिन, ओहिके पालना जे छै से आगामी दिनमे करी। आ आशा करी जे हुनका जकाँ केओ आबऽवला पीढ़ी जे छै से रहै आ जग जग जे छै से हुनकर अहिना नाम चलै। आइ जे छै से सदाके लेल जे छथिन से ओ विलीन भऽ गेलथि, हमरा अहाँके बीचसँ चलि गेलथि। सिर्फ आब यादमे हुनका प्रति हर वक्त, हर क्षण, हर घड़ी जे छै से सम्मानपूर्वक जे छै से हुनकर नाम लेल जायत। आ हमरा अहाँके यादमे आब मात्र छथिन डॉक्टर राजेन्द्र विमल। हरेकके मन जे छै से भावुक भऽ रहल अछि। हुनका स्वर्गमे वास होनि आओर जे परिवार छथिन हुनका जे धैर्य धारण जानकी जी जे छै से हुनका हिम्मत देथुन, से कहैत हम विदा लेब। नमस्कार।